भौजी हम चललहुँ, हमरा लेट भऽ रहल यऽ। बौआ रुको रुको रुको। की भेल भौजी? कहलो कहीं जाए से पहले आरती तो लऽ लिअ भगवान के। कहीं भी जाए तो भगवान के आरती लऽ के जाए ताकि जतरा बनल रहे। जरूर जरूर। जय बजरंगबली। हमर प्यारा छोटा देवर जी अहीं पर गुमान छैयो बौआ यो, अहीं पर शान छैयो। हम तो भगवान भगवती से प्रार्थना करे छी कि हमर देवर जी के जल्द से जल्द नौकरी लग जाए। और पता है अहाँ के नौकरी लग जाए तो सबसे पहले अहाँ के की करवा के या? की करवा के है भौजी? अरे नौकरी लगत त अच्छा किन देब सारी, तबे करा दे बउआ सुंदर नारी, तबे करा दे बउआ सुंदर नारी। आइए भौजी। हाँ हमरा नौकरी लग जेते त यहाँ का सुंदर साड़ी खरीदेब। हाँ। आ तकर बादे यहाँ हमरा नारी क देबै। और नहीं तो की, सबसे पहले जे अहाँ के नौकरी लगता पहला तनख्वाह जे मिलता ओइसे खूब सुंदर साड़ी हम खरीदाब अहाँ से। अच्छा। हाँ, और तब जाकर अहाँ के शादी ब्याह के बाद में सोचल जेते, कियाकि अगर नहीं किन देबे साड़ी तो शादी ब्याह फिर हम नहीं करबे। हाँ, कियाकि ओनाहितो भी माय बाबूजी के मरला के बाद हम ही दुनू प्राणी छी जे अहाँ के पार लगा सके छी। से तो सही बात कहलिए भौजी। एहि दुनिया में भगवान के बाद कोई या तो अहाँ दुनू गोटा छी। आई my बाबू के गुजरला के बाद अहें दुनू प्राणी हमरा पोसलू पाललहुँ, पढ़ेलहुँ लिखेलहुँ, आ एते बड़का मुकाम तक पहुँचेलहुँ। आ उएह के आशीर्वाद से आइ जा रहल छी हम नौकरी के इंटरव्यू में। खाली भौजी अहाँ आशीर्वाद दिया हमरा ताकि इंटरव्यू में हम पास भऽ जाए। हमर आशीर्वाद आशीर्वाद दिया। और ये सब बात ना बाजल नहीं जाए छै। हाँ, समय एला पर अपने आप पता लग जाए छै कि की केकरा कते माने छै। बुझला? मायूस नहीं हो, खुशी खुशी जाओ। इंटरव्यू दे के छे ना, हंसो हंसो हंसो। एते मायूस के छी। आब जाओ, आब नीक लगे छी। आब हम चले छी, हमरा लेट भऽ रहल या। जाओ चले छी, जाओ। नीके नीके जा बौआ। कते खुश छै हमर देवर, कते नीक लागे छै जब खुशी रहे छै। त बरसात के समय में जारन के बड़ा दिक्कत होइ छै। तब गेल छलबै के आरा मशीन पर, तब थोड़े खरीद लेलु हम। अम्मा के लोग पहले जोगा के राखे छल, से एहि बेर हम रखबे नहि केलियै। की बौआ भैया? हाँ हाँ गोर लगै छियै। निके रह, निके रह बौआ, निके बात दे भैया, निके रह। हम इंटरव्यू दै ला जा रहल छियै। इंटरव्यू? हाँ। और बढ़िया बात जाइ छै त भैया। हाँ भगवान भगवती के कृपा से अगर एहि इंटरव्यू में हम पास भऽ जेबै तऽ हमरा नौकरी लागि सकै है, लागि सकै है। लगबे करतै, मेहनत करली तऽ लगतै नहि। किया तोरे पीछे तऽ एते हम मेहनत कर रहल छी, की नहि करै छी। हाँ भैया, से तऽ हमरा पाछे बहुत मेहनत दुनू प्राणी मिलके करै छ। हम चाहै छी आब नौकरी चाकरी भऽ जायत तऽ अपन सबके दिने दुनिया सबटा बदलि जेतै भैया। बदलि जेतै, एगो नाम भऽ जेतै, रोशन भऽ जेतै। तऽ ठीक छै भैया, हमरा लेट भऽ रहल है। पाइ कौड़ी छौ? बाजै नहि छै, बाज ने। कहाँ छै भैया, नहि छलै एको गो रुपैआ। नहि छल? नहि छलै। 500 रुपया ले। भैया लेकिन तू बहुत हमरा मानै छ, बहुत मानै छ। तऽ केना नहि हम मानियौ? केना केना के देहारी खैत के 500 रुपैआ राखै छ, ओहो हमरे दऽ दै छ। तोरे लए तऽ राखै छै जोगा के, आगे कोनो काम हेतै तऽ दऽ देबै हम। तोहर एहसान भैया कहियो नहि हम बिसरब, कहियो नहि बिसरब। चलै छियै भैया। ठीक छै, ठीक छै, चलै छियै। हे भगवान, आइ काल्हि के समय में एहन भाई भौजाइ तऽ मिलनाइ मुश्किल छै। जेहो 2 गो रुपैआ हमर भैया राखै छै कि घर में खर्चा करबै, ओहो हमरे दऽ दै छै पढ़ाई लिखाई के चक्कर में। हाय हाय जेना बुझाया गैस से पेड़ पेड़ उफाड़ले जाय है, पेड़ उफाड़ले जाय है। कोई खाय है त ढेकार होय, हमरा बगैर खैले ढेकार होय। कनिया हे छौरा पट्टी वाली कनिया, यो बुढ़िया के पैर अपना अंगना में टिकै, अंगना में बौआ। कनिया कथी खाना पीना बनाबै छ? आँख नहि छ, देखै नहि छथिन, कदुआ काटै छियै। कदुआ गेदाय गेदाय जेहने तेहने हाथ नहि ने ई तरुआ बनेले छियै कनिया? हाँ, करे दूगो तरुआ काटि लै छियै, आलू के कदुआ के परवल के काटि लेबै, दूगो दूगो तरुआ तरै के छियै। कहलियो कनिया की कहै छ, भूख से जेना बुझाय अतरी हमर बैठल जाय है भूख से। बुझ तो पुतोह के किया नहीं कहलखिन से खाना पीना दैला? दुर्जा हमर पुतोह के बात करै छी, हमर पुतोह त 8 बजे दिन में उठै है। अहाँ सब वाला व्यवहार नै, जेना अहाँ भोरे उठ के काम धंधा क लै छियै तेना नहीं करत। काल्हि जे कनिया 4 बजे खलियो आ 5 बजे जे हम सुतली, ताहिके बाद आइ भोरबा में हम उठली है, भूखले पेटे छी, अखन तक हम कुछ नहीं खैली है। जेना बुझाय भूख से हमरा अतरी बैठल जाय है, पेट में ज्वाला मारे है, ज्वाला मारे। तो ये हमरा किया कहै छथिन? हमरा पुतोह के कहती खाना बना के दी हिनका। कन्या खाना बना के देते तब ना हम खैबै, आय आ नहीं देते बना के त केना हम कहबै बता? अभी तू कह ना। अरे आजकल समय छै जे बेटी पुतोह से झगड़ा रगड़ा क के खाना पीना बनेबै, ओकरा त अपना दिमाग होय के चाही कि हमर सास माय काल्हि जे खैलक से अखन तक भूखले, बना के सवेरे सकाल देते रह ना, नहीं दै है। कहलियो कि असिया बसिया ह त द ना, भूख लागल बड कस के। इनको पेट में हरदम अब डाही लगले रहै छन, अंगने अंगने भोरे भोरे मंगला चलि आबै छथिन। आँय हे कनिया केहन बात बोलै छ? अरे अपन छियो दर्द छियो तब न चलि आबै छियो, आनो के आन कोई जाइ है मांगेला। आँय कहलियो कनिया एहि पर भुजिया तरकारी धऽ दिह। बाप रे बा, अगर हम खाइले नहीं रहै छी त बुझ कि हमर देह हक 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 हाथी सन के देह में रोटी छै बचल नहीं, कनी कनी देबै त ई हाथी सन के देह हमर सूख जायत। ये कनिया छुच्छे रोटी देली, ओहो राति के बचल छलै। कहलो कि कनी प्याज काटि के धऽ दियौ, मिरचाई मिरचाई काटि के, बड्ड महग छै प्याज मिरचाई सब। आँय और तरकारी हमर कटाइते छै, तरकारी भेल नहि छै से तरकारी दऽ दिअ हम, बुझलखिन? नूनो तेल दऽ ना, अचार कनी दऽ दऽ ना, छुच्छे धसतै। जहिया आबै छथिन तहिया हमरा पेड़ के खा जाइ छथिन। बस एते कहू केहन बात बोलै छ? लोक त दुश्मनो के एगो रोटी दऽ दै है। आँय आ तू अपना हो के हमरा एहन एहन बात बोलै छ? अपना एहन बात बोलबा त हम अयबो नहि करबो अंगना घर। आबै छथिन तऽ काममे तऽ बढ़ाबै छथिन, कथी करै छथिन से? कहलियो कि तरुआ जे बनाबै छ त हमरो 4 गो दऽ दे। लाबथ ना, हिनकर तऽ हर चीज मन लागले रहै। कहलियो कोनो पाहुन सब आबै है? अरे नहीं तऽ चुनल बौआ काट के बाहर गेल छथिन तऽ कहलियै हुनके ला सेर देबै 4 गो के 4 गो के तरुआ सबटा के आलू के चूना लाल ला तरुआ छान के देबै। काज पर से अयतै ना तऽ कनि खेतै, तरुआ तरकारी सबटा बनबै छी। आया कनिया तरकारी रोटी नहि नीक लगैत रहै हमर चुनल बौआ के, तरकारी रोटी नहि खायत, तरकारी भात ओकरा दालि चाहबे करै तऽ कहलियै दालि जब बनेबे करै छै ने तऽ 4 गो के तरुआ तैरे दै छियै, कम टाइम लगतै। हमरा बात नहि बोलल रहल जाइ है। कहलियो कि तू जे देवर ला एते मोरै छ से देवर केकरो कोई नहीं होई है आज के डेट में। हाँ अरे अपन त साथ देबे नहीं करे है, देवर कहाँ दून साथ दै है। आई कुमार ह त तोरा देख रेख करे है, आ काल्हि होके जे बियाह दान होतो त तोरा दुनू प्राणी के पुछबो नहीं करतो। अरे अपन जलमल के लोग करे है जे अपन जलमल नाम लै है, आ आन के जलमल कहियो अपन नहीं होई है। हाँ काकी केहन बात कहै छथिन? अरे सुनल बौआ के तऽ अपनो बाल बच्चा से बढ़ि कऽ हम मानै छियै, और ओहो हमरा सबके ओनाहिते मानै छै बौआ, बुझलखिन? ई बात भूल जा तू। अरे चुना लाल कहाँ दून तोहर होतो? अरे कर ओकरा जे अपन होय, आ आन के करबो तऽ कहियो नहीं होतो अपन। बात कहै छथिन। अरे बुढ़िया तू ठेका तो चलेगा, तू तो इधर तू अपना अगला नहीं जीत। अरे अगला अगला कथी ना बोलै छै? कथी तोरा घर लेबे ला लियो हो? आय बोली बोलै कोई फिरे छै, पेट नहीं भरै छै तोरा तो खाइए खाइए भरत। भोर भेल बच्चा कोयल फिर आगे आगे आगे। बुझिए त केना ई झुना ललबा बोलै है। आय रे रे जते बोले के हो बोल ना बोल ना, जे एहन के ने घर में दरार पैदा कऽ देबौ, एहन के नहि कि देख लियही की कहलकै बम्मा वाली बुढ़िया। हाँ जा रहल छी, हम जा रहल छी। की कहै छलै? आदत है ओकर से अपन छूटे वाला। वाला है कहियो और सतिया के पैसे ने अबे है मांग के खाइयो ले है यहाँ लोग के बुराइयो कर के चल जाए उ तेहन से बुराई के दाइ छै सुनल बुआ दिया जहाँ से हा पहुंचे छलियो उ त लड़बै वाला छै उमर तो मर लुबड़ के लग मर तो जहाँ बड़ा के आगे सिखा देता अथी करैत रहबा अपन घर तो संभरलै नहीं आ चाहे दोसर के घर जाकर बिगाड़ू ओकर बात नहीं मानब से कह दै छी हमरा अपना बुद्धि नहीं है जे बात हम करबै अपना बुद्धि ना हमरा तेहन चलुआ से ओकर नाम चलै छै लुबड़ी चौकी अतबे जाय लकइए या ऐसे हो जा जानत से हां आइ साँझ में तो भ जेतै साँझ में भोर में भ जेतै काल भोर में कथी सब बनबै छै कहली के दाल भात कदुआ के तरकारी आ चार चार गो तरुआ तेर दे बढ़िया बात छै बौआ के नीक लगैत रहै तरुआ बघरुआ खाय ओकर त बढ़िया लागै छै खाय त तै बड़े से खाय दू गो के चार गो के तेर दै छियै अहूँ गेलु हन जाउ मुँह हाथ धो लू के जाउ ठीक छै हम आबै छी मुँह हाथ बात पहुँचे एलु हन बढ़िया जेते बने हां धिया के धिया जतबे हमरा ध्यान चुनल बौआ पर ततबे हिनको ध्यान रहे कि हमर भाई की खायत की नहीं की पेरत की ओढ़त कहाँ जायत की करत हर बात के ध्यान रखे छथिन। भगवान करे हमर परिवार एनाहिते हमेशा सम्मिलित रहे और हंसी खुशी रहे, कहियो ककरो नजर नहीं लागे। दिल लगी ने दी हवा थोड़ा सा धुआं उठा और आग जल गई, तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई, तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई, तेरी मेरी दोस्ती। देखियो आइ कते खुशी के बात छै, जै कंपनी में इंटरव्यू के लेल हम गेल छलियै उएह कंपनी में अहूँ गेल छलियै इंटरव्यू दै लए। हाँ आइ देखियो दुनू गोटा सेलेक्ट भऽ गेलियै। हाँ कते खुशी के बात छै। आ इएह देखियो शुरुआत में पहिले दोस्ती भेलै आ धीरे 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 दोस्ती प्यार में बदलि गेलै। एक बात कहू, हाँ अहाँ न सबसे नीक लगले ओइसे हम अहाँ से बात करऽ लगली। ताहि दुआरे ना देखियो पहिले दोस्ती छलै, अब दोस्ती धीरे धीरे प्यार में बदलि गेलै। आँय कते खुशी के बात छै। ई बात तो सही छै। कहलहुँ कि आब हम अपन घर चलि एलहुँ, एम्हरे घर है हमर। अहाँ के इम्हरे घर है? हाँ हाँ हाँ। देखियो कैसे सुंदर बात छै, अहाँ के इम्हर घर छै हमर इम्हर घर छै। अच्छा तऽ कहलहुँ चलू ना भैया भौजी से मिल लेब अहाँ। अरे भैया भौजी से हम अखन नहीं मिलबै, आ केना मिलबै से अहाँ जान लिया, हम चलै छी। तऽ बाय बाय। कते सुंदर लड़की छै, एके बेर दोस्ती प्यार में बदलि गेलै डायरेक्ट। 13 बजे होतै, आइ भोरे 7 बजे खलियै, जेना बुझाय फेर हमरा भूख लागि गेलक। बुझौ आ पुतहुआ से मांगबै तऽ फेर हमरा 10 गो गारि पड़त। राखी ई बुढ़िया लग नहि, ई बुढ़िया लग जाइ छी तऽ किठान किठान के हमरा गारि पड़ैत रहैया। हाँ कहाँ जाओ नहीं जाओ, बाप रे भूख से जाने लगे आतरी बैसल जाइ है। जूना लालवा रे। हाँ बुढ़िया कहियो ई नहीं होइ हो कि बुढ़िया के 50-25 दऽ दै छियै, कनी मुट्ठा के बीड़ी दऽ देते रह तऽ कनी पीती रह। आ एको रत्ती माया धर्म नहीं लगै हो बुढ़िया पर। हमरा कथी के दया लगतै गे, पुतहु छौ आ बेटा छौ से नहि दै छौ, मांगने फिरै छी। पुतहु बेटा जे हमरा करतै रह तऽ हम तोरा सबसे मांगतियौ रह। आ बेटा लग जाइ छी तऽ बेटा दूध कार के भगाबैया, पुतहु से कोनो चीज मांगलहुँ तऽ पुतहु दूध कार के भगाबैया, तें ने तोहरा सबसे मांगै छी। चारिये छौ तेहन खराब तऽ बजतौ ना बेटा पुतहु, बुआल फिरै छी अगने अगने। अरे बौआ आई झोरा में कथी झोरा में छै राशन सामान छै। ओ राशन के सामान? हाँ बुझी। अरे झूना ललवा, हाँ, की एक त तू 9 टा के छे। हाँ आ घर में सबटा राशन पानी तूहे चलाबै छे, मौगी के पूर्ति करै छी, भै के पूर्ति करै छी। हमर बात मान। तऽ हम नहि चलेबै घर में तऽ चलेतै के? हम कमाइ छियै तब ने चलबै छियै। हमर बात करबे हाँ, तू। कथी बुझा बाजू। बैठ बैठ। हाँ, की कहलियो हाँ जे भाई ला तू एते मरे छे। हाँ उ भाई तोहर नहीं होतौ, आइ न कुमार हो त तोहर कहल करै हो। आ भगवान के कृपा से नौकरी चाकरी भ जेतौ, शादी बियाह भ जेतै, ओकरा बाल बच्चा होतै त तोरा दुनू प्राणी के गुदानतौ एको रत्ती नहीं गुदानतौ। अरे अखन कुमार हो त तोहर बात करे हो, तोहर कनिया के बात करे हो, आ ओना थोड़ी ने तोहर बात करे। अरे तू झोरे झोरे सामान सब लऽ के जाइ छी, सबके पूरा करै छी, पेट भरै छी, तब न तोहर मान सम्मान दै हो। बुढ़िया जेतन गे तू हे बुझै छी मान दान नहि करतै एते ओकरा लए हम मरै छियै तऽ ओ बिसरि जेतै हमरा। रे झूना ललबा बुझलियौ अखन तोरा ला मरै हौ लेकिन आबे वाला समय में तोरा ला नहीं मरतौ तू ओकरा ला दुश्मन भ जेबी ऊ तोहर दुश्मन भ जेतौ। कोनो न भ सकै छै एक मिल के रहबै तू देख ले कते मानदान हमरा करै छै ओकरा ला हम एते अथी करै छी। हां रे हमहू एहे टोला में रहबौ एहे गांव में रहबौ आ हमहू देखै छियौ कि तोरा भाई में केना मेल मिलाप होय हौ। जय जय भैरवी असुर। याद के राशन के सामान लके आबि गेलौ? हां बौआ नहि एलै? कहाँ एलै बौआ यौ? अखन तक नहि एलै? हां खा पी के नहि गेल छै? खाना पीना खा पी के कहाँ गेल छै? भुखले चलि गेल है इंतजार करै छी हम कि आबै तऽ तब भुखले चलि गेल छै। हां हम बुझल आयल हेतै बौआ कने पुछती के हाल समाचार से देखियौ ने कखनी एतै कखनी खेतै ताहि दुआरे कहैत रहै छी कतौ भी जाउ तऽ खा के जाउ लेकिन नहि सबेर सकाल निकलि जाय हमरा चिंता लागल रहैया। चिंता केना नहि रहै लागल भौजी? हां भैया भैया बौआ इधर छा? हां आबि गेलियै। भौजी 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 भैया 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 अरे बहुत खुशी का बात है बहुत बढ़िया बात है खुशी के बात है। तो की बात जाते खुश छियै? अरे हम केना नहीं खुश रहबै केना नहीं रहबै। अरे जइए इंटरव्यू में हम गेल छलहुँ ओहि इंटरव्यू में हम पास भऽ गेलहुँ। पास भऽ गेलियै? हे भगवान बंदे पास भऽ गेलै भैया हमरा नौकरियो लागि गेला बढ़िया। नौकरियो लागि गेला? बहुत नीक बात बहुत नीक बात कि अहाँके नौकरी लागि गेल। आब जे नौकरी लागि गेलै अहाँके आब अहाँ तऽ बढ़िया पैसा कमेबै। हम अपना सबके दिन दुनिया सब बदलतै दिन दुनिया घर दुआर सबटा बदलतै। बौआ बताइए अब अहाँ कमा खटा के ना सबसे पहिले घर दुआर नीक से बना। हाँ आ घर दुआर बना के तब ने अपन दियर के लड़की खोज के शादी कर देबै। आय तब ने महारानी आबि के घर के घर ने आबि के घर के सम्हारता है। भौजी लड़की खोजे के कोई जरूरी नहीं छै। से किया? अहाँ सबके प्यार दुलार आशीर्वाद से हम लड़कियों खोज लेलहुँ अपना ले। हाँ, लड़कियों खोज लेलियै? हाँ लड़कियों खोज लेलबो। हाँ भैया। हाँ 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 शर्माओ नहीं शर्माओ नहीं जब खोज लेलियै तऽ कनि खुलि के बताओ कि आखिर हमर दियादनी केहन छै देखऽ में? ओकर स्वभाव विचार केहन छै सबटा बात हमरा बताओ। भौजी अरे समय आबै दियौ सब पता चलि जायत अहाँके। हाँ के हमर दियर लड़की देखलकै हे भगवान पता नहीं केहन हो लड़की नहीं है से नहीं जान भगवान भगवती के कृपा से नीके रहो। हेलो। हाँ हेलो कतौ रहि गेलियै यौ? बस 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 2 मिनट में एलहुँ। अरे ऑफिस जाके लेट हो रहल छै जल्दी जाउ ना। अरे देखियौ ना यहाँ के पाछा हम छी। आबि गेलियै? हाँ कहियौ। अरे एते लेट कतौ लगा दै छी अहाँ? की कहै छी हमर भौजी एते ईद विद नहि करे लगै ना समये पास कऽ दै कर। ओ भौजी अहाँ के बड़ा मानदान करैया। की कहै छी बचपने से हमरा बहुत प्यार दुलार आशीर्वाद दै छै। अरे ऐसन भाभी तऽ भाग तक दिल से मिलै छै। हाँ अच्छा एक बात पूछू? कहू ना। एते लोग छलै ऑफिस में अहाँ के कोई नहीं पसंद आयल हम केना पसंद आ गेली अहाँ के? की कहै छी अहाँ के हम एके नजर में हम अहाँ से एहना नहीं प्यार भऽ गेलै अहाँ साथे कि मत पूछू। तो आर सब बोलू। अहाँ से हम बहुत प्रेम करै छी। अरे हमहूँ अहाँ से बहुत प्रेम करै छी। तऽ प्रेम करै छी तऽ एक बात पूछू? पूछिया ना। अरे एहि प्रेम के किया नहीं रिश्ता में बदल दे? अरे रिश्ता में बदले के मतलब की भेलै बतेबै तब ना। मतलब इएह भेलै कि अपना दुनू गोटा कहलहुँ बियाह कऽ लैतहुँ तऽ कते नीक रहितै। दुनू गोटा एके ठाम जॉब करै छियै आ बियाह कऽ लेलाके बाद तऽ और बढ़िया रहितै। ई बात तऽ सही कहै छियै। तऽ अखनिये बियाह करे के मन है के अखनिये बियाह करिए तऽ? अरे नेकी और पूछ पूछ चलू अखने बियाह कऽ लै छी। लोक के बेटा पोता के सबके नौकरी होइ छै आ हमर बेटा पोता केहन भऽ गेल आ न काम के न काज के 2 मन अनाज के रे सारा दुआरे टुनकी वाला रे कथी करै छी? दादी खैनी खाइ खैनी। मारबो तेहन लाठी ना कि हगा हगा भरेबो। अरे पढ़ लिख के यहाँ खैनी खैबे तू? आय देखी लोग के देख के सेहनता करही। देखी चुना ललवा के तोरा से छोट हौ आ तेकरा नौकरी भ गेलै है। आय आ तू पढ़ लिख के यहाँ खैनी चुनियो। आय दादी खैनी नहीं खाय छियै त दिमाग नहीं काम करे है। खैनी गाजा दारू होय ओ खैनी नहीं खाय छी त दिमाग नहीं काज करे हो। रे रे केहन भ गेले, केहन भ गेले। जेहने बाप भेलो तेहने बेटा भ गेले। आय सोचली कि हमर बेटा नहीं कुछो कैला त हमर पोता हमर नाम रोशन करत, नौकरी चाकरी करत। आय हम नौकरी नहीं करबो, हमू भैंसिए चरेबो। जो ना बाप साथे भैंसी चरहिए, जो ना सारी जिंदगी यह करबे। बाप रे बाप, लोग सबके देखै छी त हमरा सिहनता लागत रहैया, सिहनता लागत रहैया कि हमर पोता ये झूना ललबा रे हे केना भागल जाइ छी। आय त की करियै, हिनका लग बैठ के हिनकर भाषण सुनियन त बड निमन। बाप रे बाप, सुनऽ हमरा पास त समय नहीं। आय हे देर के नौकरी की भ गेलो, तू त ऐठ के चलै छ। पहले नौकरी नहीं छलै त काकी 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 आई ई ई टोनकी वाला तोरा क्या देह जोड़े एली टाइम हमरा कहै छल काकी की भेलो, काकी केना छै, ठीक छै। आई नौकरी जे भ गेलै त बाप रे बाप, मौगी के तेवर केते भ गेलै। किया ने नितराव, किया नै लोग के बेटा पोता के देखै छियै गांजा भांग सिगरेट सब पियत रहै हे। आय आ हमर दियोर त पढ़ लिख के नौकरी करे है, नौकरी। हां गे किया ने नितरेबे, पहले एगो सै कमा के दै छलो त खाइ छले, अब दू दू गो सै के कमाई खबी त नितरेबे ना, छहर महर नहीं करबे। आय जबान संभाल के बात कर, बुझलखिन ना? जे से बैठ छथिन, जे मन में आबै से बैठ छथिन, जे मन में आबै से तोरा फुराइ छ। हां हमर बात एगो कान खोल के सुन लिया। अखन कुमार है अहाँ के देर त अहाँ के पूर्ति करै है, घर द्वार चलाबै है। अब बियाह दान जे भ जात त पुछबो नहीं करत दुनू प्राणी के, तो हमरा घर रात मार के घर से बाहर निकाल दे। ई त हमर मैटर छै, हमरा घरक मैटर। हमरा सबके भविष्यवाणी कर देने छियै। ठीक है ठीक है। हम भविष्यवाणी करे नहीं छियै, जेहन सिस्टम देखै छै तेहन हम बाजै छियै। हमरा सबके साथे की होतै नहीं होतै ना ओकर चिंता, ओकर चिंता ई नहीं करत, हम सब देख लेबै, बुझलखिन? चलिए चलो, एकर बकवास की सुनै छी। हां गे जते इतराय के हो इतरा लेना। कहै है रावण के घमंड त टूट गेलै, आ तोहर सबके घमंड केहन छौ, तोरो सबके घमंड बहुत जल्दी टूटतौ। आ ऊ हम तोड़ के रहबो, तोहर घर में हम दरार डालबो। हमरे नाम छे बम्मा वाली बुढ़िया। अही सो हम शादी रचेलो, अहाँ के अपन जिंदगी बनेलो। अही छी हमर जान, अही छी हमर प्राण, अपन फुलबारी के ऐसा जेलो। अहाँ सो हम शादी रचेलो, अपन फुलबारी के हम सजेलो। अही शादी अही से हम केलो। इएह छै गरीब के कुटिया। देख लियो, देख लियो टूटली मरैया। अरे बड़ा नीक नहीं छै, अखन टूटल मरैया छै, देखबै एक ने एक दिन जरूर अहाँ के महल बनि जेतै। अरे जे टूटल मरैया में प्यार मिले छै, उ बड़ा घर में प्यार नहीं छै। और एगो बात बताओ ना, भैया भाभी कतऽ गेलखुन? भैया भाभी? हाँ भैया भाभी, भैया भाभी कतऽ चलि गेलै? हाँ बुझा, अरे भैया भाभी तऽ आंगने में रहे के चाही, लेकिन अखन तक नहीं एलै भैया भाभी। खैर छोड़ू, एते भैया भाभी तऽ अहाँके हम मिला देब। अब भैया कहीं भैया भाभी की सोचिन, उनका मन में दिक्कत नहीं हेतै? अरे कोनो दिक्कत नहीं हेतै, आओ घर आओ। बुआ के नाश्ता बड़ नीक लगे, काटि के देबै, लाउ ना बाजार में नया नया गिरले फल नहीं है। हां ले ले आ जा चुना लो बौआ, ले बौआ कहाँ छी यो? यो चुना लाल बौआ घर में छी कि नहीं? यो देखो ना अहाँ के पसंद के चीज लौली। हां बौआ छै नहीं। हाँ भौजी आबि गेलियै, कहाँ गेल छलियै अपने? आओ भैया गोर लगै छियै, आशीर्वाद दे दुनू प्राणी के, गोर लाग। भौजी दुनू प्राणी के हमरा आशीर्वाद दिया ताकि जिंदगी हमर खुशी खुशी कटे। सुनाल बौआ, हाँ ई हम की देख रहल छी, अहाँ बियाह कर लेलियै? हाँ भौजी हम बियाह कर लेलहुँ। बाते ई छलै भौजी, अहाँके हम पूरा बात बता नहीं पेलहुँ आ एकाएक हमरा बियाह करे करे पड़ल। अरे अहाँ के शादी के लऽ कऽ हम दुनू प्राणी कते सपना सजौने छली, कते किछु देखने छली कि हम अपन दियोर के बियाह में ये करब वो करब, लेकिन आज से बच्चा पे शादियों कर ले, कम से कम पता नहीं है जरूरी नहीं समझली भैया भौजी के। भौजी हम दुनू गोटा एक के कंपनी में जॉब करे छलिए, एकरा से एकाएक हमरा प्यार भ गेलै। हाँ आ प्यार भेला के बाद हम दोनों को जॉब करे छलिए ना, हम दोनों को बहुत प्यार करे छे, एक दूसरे के बगैर नहीं रह सकली। अरे मान ली, लेकिन कम से कम शादी करके तो हमरा तू तो कार्ड करलो हमरा तू पुछबो केला कभी हैं एते तोरा पुछबै के कमा कमा के लगेलियो भैया एको राति 25 खा के सोचली तू। अरे गांव घर के लोग जे सुनते त की कहता है कि चुनलाल के भाई भौजा चुनाव जाते चल गए, अब तो ये पूछल के शादी तक मैंने पूछल या। हां भौजी बाते ई छले, हमर जते कंपनी में दोस्ती सब दोस्त सब छले ना, उ सब सब जबरदस्ती हमरा कहल के कि आई के आई मंदिर चल आ तोरा सारा व्यवस्था हम क देबो, आते तू बियाह क लिया दुनू गोटा। सही बात है। के लायक हम सब के छिए जे हमरा सब के खोजबे यहाँ के छिए हम सब? कोई नहीं नहीं, अगर रहतिए ना के भैया भौजी तब खोजतिए शादी में, बिना पूछले शादी नहीं क के चलतिए। कोई छिए नहीं, हम सब के छिए। अहाँ नाराज भ गेलिए? अरे नाराज किया हो हम? के छिए अहाँ के हम नाराज हो वहां से? देखियो भौजी के छिए हम? चलो तो सब चलो चल छोड़ दे भौजी। अहाँ के कहै छली ना कि भैया भौजी नाराज हो जेते। एहन कोनो बात नहीं छे, हम भैया भौजी के केना मनेबै वो हम अच्छा तरीका से जानै छियै। हमर भैया भौजी जरूर मान जेते हमर बात पर। ताबे चलू, आइ पहला सोहाग रात छे, बढ़िया जगह सोहाग रात मनबै छी अपना दुनू गोटा। चलू आओ घर आओ। हे भगवान, के की सपना देखने चलो कि अपन दियोर के शादी में ओकरा अपना हाथ से हरद लग्या, अपना हाथ से सजाए बुझाए, ओकरा माथ पका मोर अपना हाथ से पहरा, लेकिन सारा सपना चूर चूर कर देला। अपना और के कुछ बन के ला जाकर शादी क के लग चले ले। कहियो नहीं सोचने चली कि चुनलाल बउआ एहन करते। अरे अत्ते ओकरा लग कहलिए, वो अपना सबसे पूछना यो नहीं बुझल का, कम से कम पूछलो से गेलै। कहाँ तो अब की करबै, नाक कान तऽ कटाइए देलक पूरा गाँव में। अब जादे बजबै तऽ की सोचबै, गाँव घर के जे मन में छलै करत थू थू करत कते हमरा सब समझेला, लेकिन हम केकरो बात नहीं मानली, खाली अपन दियोर के देखली। चोरी मजा न देगी, कंगन मजा न देगी। रे झूना ललबा कथी ला कनै छे? हमरा त बुझ पड़ै है जेना कोई मर गेलौ हँ अंगना में, तेनते कनै छे। है बुढ़िया तो बाजल नहीं आबै छौ, केहन भ गेलै तू? रे हमरा किए नहीं बाजे आयत? आँय पूरा गांव घर में त हल्ला हौ कि तोहर छोटका चूना ललबा बियाह क के चलि अयलौ हँ। आँय पूरा गांव के बच्चे तोरे खबर रहै छौ। रे केना नहीं खबर रहतै? तोरा कुछ नहीं पता रहतौ, लेकिन हमरा एक एक बात के खबर रहै। हाँ एक एक बात के खबर रहे तब त चुगली दोगली जी का जाकर पूरा गांव में ढिंढोरा पीट दे है। यहाँ तो सबसे बड़का चुगली छथि। ए घर के झगड़ा हमरा के दोगली कुटनी कहब त हम 10 गो गार पड़ब अहाँ के। आँय हम केकरा घर अंगना में दोगली कुटनी वाला बात बजलिए ह जे हमरा कोई कह दोगली कुटनी? आँय ये बिना कहले ना सब बुझ गेले कोनो बात। आँय एकटा अंगना के कोई भी बात सुने पूरा गांव त हिनकर करे के आदत रहै छै, से आदत रहै छै। कचरा पट्टी वाली हम मरबै ने से नहीं जानै छियौ, लेकिन तोरा घर में कते नून पड़ै हौ कते तेल पड़ै हौ सब बात हमरा मालूम रहै हौ। बे बुढ़िया नहीं त बुढ़िया बुझले ठीक है, पूरा गांव में ठै ठै के अपना अपना घर में छलियै ना एक दिन कि तू कहै छली हमरा भाई भाई में बड मेल मिलाबै। आँय हमर भाई हमरा बगैर पूछले कोनो काज नहीं करे। देखी हमर पोता के हमर बेटा के जे कहै छै से करै है एक बोली पर, आ तोरे भाई नहीं अपना मन से बियाह क के चलि अयलौ। पर तोरा किया देह जोड़ छौ बुढ़िया? तोरा की छौ? उ त हमर लेकर छौ, जे कहबै सब नाम हंसा देलकौ से नहीं कहै छै। हम सब इज्जत ला मरै छै, इज्जत ला। तोरा सबके इज्जत हौ कहाँ? इज्जत त बेच के खैले। तोरो कोन इज्जत छौ? गाँवे गाँवे रहै छै अथी टोले टोले उम्हर सब लुबरी करै छै, उम्हर सब करै छै। ए हमरा जे लुबरी कहला त हम छाटि देबो। हां अगर मौगी के देखी ना केना मुंह घुमा के बैठल है, केकरो अच्छा बात कहै छै त एनते तिरी हाय हमरा पर नहीं ज्यादा खखिया। सोचना अपना ला जे मौगी एलो आन सही तो कहै ही, सही ने कहै ही कोई। आए जे आदमी बिना पूछले उ शादी करके घर में लाबि सके हा, की पता दोनों प्राणी मिलकर कल जाकर घरों से निकल सके या ना। आए सब दिन हमरा सब समझाबैत एलै गे चोरा पट्टी वाली, कहियो भाई भैयारी केकरो नहीं होइ छै, लेकिन अपना सब की केलिए, सबके बात कटैत गेलिए कटैत गेलिए, आ हरदम ओकरा ला सोचलिए जहाँ तक अपन धिया पुता नहीं होइ देली। आ से दियोर ये हन यहाँ शादी ब्याह करके पुतको निकल के। देखी काकी भरि मन देख ले, हे बड सुंदर हो बुआ रे, सुंदर चांद के टुकड़ा नाहित लगै हो। हम त देखलियो तोहर कनिया के त हमरा करेजा जुड़ा गेलो, करेजा जुड़ा गेलो। पसंद है लो पुतौ? ए पसंद की, हमरा त मन करे देखते रहू। गोर लाग लीजिए काकी। खुश रहू खुश रहू, अरे जुग जुग जीव, आ जल्दी जल्दी पोता दू कि हम खेला पोता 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 कर। क्या गो रुपया? 10 रुपया है जी। 10 रुपया है जी। बुझिए रे बौआ, तोहर कक्का देले छलो 10 गो रुपया खैनी ला, त जोगा के हम रखले छले तो ओहे कनिया के the देलो, खाली हाथ केना मुंह देखती। कोई बात नहीं काकी, नहीं हो देती त चलते, हे ई सब दे के की जरूरी छले। अरे ऐसा नहीं है, आशीर्वाद दे तू सब हमरा, आशीर्वाद हमर हमेशा तोरा दुनू प्राणी के साथे हो। कहलियो कि अब तक कनियो नौकरी वाली हो, तू नौकरी करे छे, कमो खटो, घर उन्नति कर, घर द्वार बना। से त हमहू विचारने छे काकी, अब जल्दीए हमहू ई छपरी का हटा के आ चाहे छी कोठा वाला घर बनाबी बढ़िया। दुर्जो हिया की कोठा के घर बनेबे, हम त कहै छियौ कतौ बाहर जो शहर में आ जमीन जट्ठा ल के ओतऽ घर द्वार बनेबे त एगो बात आय बनेबे, तू दुनू प्राणी पाय लगा के आ सुख करतौ तोहर बड़का भाई आ भौजाई। आय हे कनिया, हम खराब बात बोललियै? नहीं चाची जी, आप तो सही बोल रहे हैं, यही बात तो कई दिन से इनको समझा रहे हैं, मेरा बातें नहीं मान रहा है। हाँ बुझ, देखो केना टुप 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 बोलै है, कितने सुंदर कनिया बोलै है। हम त कहै छौ कनिया, अरे तू त दुनू प्राणी के की ह, दुनू प्राणी के नौकरी ह, कमाई छ खटाई छ, कतौ बाहर में जमीन जत्था ल के बढ़िया फ्लाइट बना लेबा आ दुनू प्राणी सुख से रहबा, आ हियां पर केतनो जे करबा त तोहर सबके नाम जस नहीं होतो। हाँ हम त कहै छौ हमर बात मान। देखो ओकर बात नहीं मानू काकी, ओनाहिते कुछ से कुछ बाजे, ओकरा बात में नहीं आवे की छी यहाँ के। अरे काकी ठीक है बोल रहा है, प्रणाम करने गए थे तो दीदी कैसे मुंह घुमा के भाग गई थी। देखा देखला, अरे अखनते से तोरा देख के जरै ह, आ जरतै केना ने, पहिले चुना लालबा कमा कमा के जे मुट्ठा दै छलै से त मुट्ठा देतै ने त ओकरा बहू के त देख के जरबे करतै। तै न कहै छियो ओकरा ज्ञान ने, कम से कम तोरा त ज्ञान ह ना। आय अरे देखिए ना, हम जो बात कहेंगे वो बात मानेगा, मानिएगा ना जी? काहे ना जी, काहे ना मानेंगे हम, आप जो कहिएगा वही बात मानेंगे। कनिया हे, ई त कोनो बात नहीं सुनतो, हमर बात माना। एतऽ के जते जमीन हिस्सा तोहर आबै ह सबटा बेच ल, आ बेच के किछु पैसा हियाँ से भऽ जेतौ आ किछु पैसा तू सब रखले रहबा, ओहे पैसा के जमीन जत्था लऽ के बढ़िया फ्लाइट बना लिह शहर में जाके। आ हम तऽ कहै छियौ दोसर से नहीं बेचिह, हमरे से जमीन बेच लिह, कम से कम हम तऽ रहबो एहि अंगना घर में। आप सही बोल रहे हैं डार्लिंग। क्या बात कहते हैं, इधर आइए। बोल रहे हैं कि हमको ना इस घर में अच्छा नहीं लग रहा है, इतना गर्मी लग रहा है, मन न कर रहा है रहने के लिए, इससे बढ़िया जल्दी हम कोठा के घर बनाएंगे तब रहिएगा। नहीं हमको यहाँ नहीं रहना है, चलिए कहीं शहर में एक अच्छा सा फ्लैट लेते हैं बना बनाया, वही में कूलर फ्रिज लगाएंगे, आराम से रहेंगे, और यहाँ का जितना जमीन है सब बेच लेते हैं आधा आधी, और वहीं रहेंगे दोनों प्राणी। ठीक है, आप जो कहिएगा वही करेंगे हम। आप वही करेंगे ना बात कनिया आने दीजिए भैया भौजी के, तकर बाद हम ओ की मतलब बुआ ठीक बात। भैया भौजी के के याद करे छी, कोनो बात विशेष? और नहीं बात कोनो नहीं छले, कनिया हमर बात करते आए अहाँ से। कोई बात नहीं। अरे कोनो बात क्या, कौन बात है इसमें, हम अपना हक हिस्सा के लिए बोल रहे हैं, हमारा घर लेना है, फ्लैट खरीदेंगे, वहाँ ऐसे मस्त रहेंगे, ये झोपड़ी रूम में हमको नहीं रहने का दिल कर रहा है, वहाँ जाएंगे एसी लगाएंगे, फ्रिज लगाएंगे, आराम से मौज मस्ती से रहेंगे, और हम लोग का नया नया शादी हुआ है, वहाँ सुहाग रहे तो अपना फ्लैट में मनाएंगे, अच्छा से रहेंगे, इसमें कौन सा सोचने का बात है। किया ये घर घर नहीं छै, एहिमे लोक रहै नहीं छै। अरे सब दिन से हम सब एतऽ रहल आयल छियै, रहैत आयल छै, अहाँके घर नीक नहीं लगैया? अरे दीदी आप रहते हैं जे भी अपना मन से केलो से केलो कनिया, लेकिन अब कम से कम घर छोड़ के जाए के बात तो नहीं न करो। भौजी अहाँ से नहीं, हम भैया से पूछ लै छी। भैया हाँ कहलिया कि से हमरा कनिया के तऽ आब तऽ मन दिल नहीं लागै छै। हाँ तऽ हमर कन्या के विचार छलै कि जतेक हमर हक हिस्सा होइ छै, हाँ, आधा के फटदार छियै ने? हाँ, आधा के छी। तऽ आधा आधी जमीन जथा के कऽ ले। हाँ। आ जे हमर होइ है हम ओहि के बेच बिकिन के अपन शहर में जाके कोनो फ्लैट लऽ रे के भाई, ई ओतै रहब। ई की बाजि रहल छी रे? इएह दुआरे एते गो बना देल तोरा पोस पालि के। भैया, तऽ आब सब बिसरि गेलै हम। आब हमरा पर्सनैलिटी पर पड़तै ना, कियाकि दुनू प्राणी नौकरिया भेलियै। आँय, आ कोई केमरो से आबि जेतै तऽ हमर दोस्त महिम सब नौकरी चाकरी वाला सब तऽ उ वही तऽ तो क्या इंसल्टे बोलेगा, करतै ना। पैसा कचरा कथी जगह इंसल्ट में करतै रहता तोरा? है। हाँ? पर्सनैलिटी पर पड़तै अब नहीं। हाँ। हर जाहि दिन में भाई मजदूरी कर करके अहाँ के पढ़ैला लिखैला, ओहि दिन तऽ भाई एको बेर नहीं सोचला कि हमरा लोग दूसर आ ठेसत। कते लोग हमरा गांव घर के कहलकै। हम की कहले छलियो कि भाई तोरा लात मार के निकालतौ, अब उ समय आबि गेलौ हँ। कते हमरा लोग भड़कौला कि नहीं कन्या एना नहीं करू, ओना नहीं करू। अरे भाई भाई केकरो नहीं होय, लेकिन तैयो हम सब केकरो बात नहीं सुनलियै। अपन मन के केली, कहलियै हमर दियो रे, हमर बच्चा य, एकरे पैस पाल के बारा करब हम। ये अरे हमरा तऽ के नाम भौजी, रोशन कोन करब। बड़का एहसान कऽ देलियै हमरा? आँय, अरे जते हमरा ऊपर खर्चा केलहुँ ओते तऽ हम रुपैआ कमा के देबे केलहुँ। आँय, अरे जाहि दिन से हम हमरा नौकरी लागल ओहि दिन से दरमाहा तऽ उठा के अहीं के हाथ में देलहुँ। और आँय? आप दीदी किस बियाह लिए तऽ आब दिक्कत नहीं हो रहा है? के लिए अब ये। तो हम दोनों प्राणी घर बसा लिए हैं ना, तो आपको तू इसीलिए एहन गुंडा कोई नहीं निकलल घर में। तोरा बिजब की नहीं के होरे चलियो आ से तू बिसरि गेलै। आँय, शादी विवाह भऽ गेलौ तऽ यार बिसरे वाला कोनो बात नहीं केना छै। तू बिसरि गेली? अरे जनैते तू हमरा ऊपर खर्चा केलक तने तऽ तोरो ऊपर हम केलियऽ। तू हमरा की केले? तू एतऽ गेल पार अरे डार्लिंग क्या बोल रहे हैं? यहाँ से आधा आधी चाची के नाम से लिख दीजिए, रजिस्ट्री कर दीजिए, चलिए अपना लोग चाची के नाम से? ई की कहै छियै? अरे सही जमीन बोल आई बुढ़िया रहे के हैं। नाम से? हाँ, हमरा नाम से जमीन जथा करतै। कहलियौ कि अपन पासबुक दऽ दिहे नंबर, काका के कहबो कि तोरा अकाउंट पर ट्रांसफर कर अरे दो पैसा। चाची जी, मिल जाएगा, आप मिल टेंशन नहीं लीजिए, ये नहीं देगा तो हम अपना दे देंगे अकाउंट नंबर, भेज दीजिएगा पूरे अच्छा पैसा। ठीक छै। भगवान, की की भऽ रहल छै घर में? कुछ नहीं पूरा यार। काकी, हाँ बौआ। ये हाँ। ई खोटा के हाँ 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 ई देखी, देखै छी लकीर पारि देलियौ। अच्छा ठीक छै। एक कता के भैया के छोड़ि दिए। हम ओन्ने रहबो, कला कि ई धोछी के हम मुंह नहीं देखब। अरे हम सुनिए। अपना जगह पर साफ सफाई क के रखब, हम अपना कुत्ते के हगवाब, कुछो करब हम अपना जगह पर, एकर मुंह हम नहीं देखब। ई धोछी हमरा देख नहीं चाहै है। और सुनिए चाची जी बोल रहे हैं आइएगा जरूर, इसलिए कि फ्रिज उरिज में से पानी रहेगा पिलाएंगे और नाश्ता उस्ता सब बाप बनाएंगे रे बाप, आपको। अहाँ के फ्रिज के पानी पी के तऽ हमर जियरा जुड़ा जात, जियरा। आइया आइया आइया। अरे डार्लिंग आप चलिए। अरे बेग लाइए, बेग लाइए बाबा। अब की कहै छलू? दियौ, लगाउ लगाउ, अब की भेल? बंटवारा भऽ गेलै, बंटवारा भऽ गेलै, अलग भऽ गेलै। देख लेली ना झूला ललबा, आँय? जे हम कहले छलियौ से भेलौ ना। भाई बियाह कऽ के एलौ आ दुनू प्राणी के साइड कऽ देलकौ। अरे ना केकरो कहियो सम्मिलित परिवार रहलै है आ नहीं रहतै। सही कहलियै अहाँ, जतऽ अहाँ सब चुगली बुढ़िया रहतै ना ओतऽ कोनो परिवार सम्मिलित नहीं रह सकै है। केहनो भी घर के यहाँ तोड़ के राखि देबै, बिखेर के राखि देबै, भाई भाई में लड़ा के राखि देबै। यहाँ कम यहाँ यहाँ हाँ गे धोछी, एते होला के बाद भी तोर ऐठी नहीं गेलौ। हाँ आँय? अब काकी। हाँ बौआ। जा रहल छै? हाँ बौआ, जा रहल छौ। हमहूँ सब आब निकलै छियौ। निकल निकल। कहलियो कि हमरा काका के कहि देबो कि तू अकाउंट नंबर भेज देबो ना तो ओहि पर पैसा लगा देबो। अच्छा ठीक है। जल्दी से भेज दीजिएगा। अच्छा ठीक छै, जा रहल छी। गोर लग लीजिए भैया के। भैया गोर की लागे छै? चलते हैं। हमरा से कोन मतलब छौ तोरा? से गोर लागे छै। भौजी के गोर लग देते। कोनो जरूरी नहीं छै। गोर लग। गोर लगल चाहे अपन के आशीर्वाद लेल चाहे अपन के, गैर के नहीं। अरे हम के छी अहाँ के? कोई नहीं। हट रहू, जहाँ जाए क्या जाओ। अरे चलिए डार्लिंग। किया कहने छी अहाँ? ककरा ला कहने छी? हमें चुनार बउआ के कोनो गलती नहीं छै। अरे सारा दोष समय के छै, समय के सारा दोष छै। जेकरा अपना संतान से भी बढ़ के मानलक, जेकरा परवरिश में कोनो कसर नहीं छोड़लो, जेकरा पढ़ाई लिखाई खातिर अपन गहना गरिया अहाँ के जीवन के सारा कमाए ओकरा ऊपर निछावर केलो, से देखियो आए दोनों प्राणी के बीच मझधार में छोड़ कर चल गए, बीच मझधार में। की करबै, समय अबिते इंसान पर रंग देखा दै छै, समय अबिते कोई केकरो नहीं होइ छै, कोई केकरो नहीं। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताएब। दर्शक बंधु, अखनो भी अपना गांव समाज में इस तरह के घटना देखे के मिले है। जी हाँ, एक भाई दोसर भाई के लिए एते जान प्राण दै छै, लेकिन समय अयला पर वएह भाई अपन रंग देखा दै छै, जेना कि वीडियो में अपने सब देखलिए। लेकिन ई गलत बात यऽ, एक भाई अहाँ के लेल एते करैया और अहाँ ओकरा लेल किछु नहि करबै, तऽ एना पर तऽ भाई भाई पर सब विश्वास उठि जेतै और कोई नहि एक भाई दोसर भाई के मदद करतै। ताहि दुआरे जे गलती ई केलखिन हन, एहन गलती अपने सब कखनो नहि करब। जे इंसान अहाँके साथ दैया, जे इंसान मदद करैया, ओकरा अहूँ साथ दियौ और ओकर विश्वास पर में खड़ा उतरियौ। दर्शक बंधु, इएह तरह के कहानी देखबाक लेल हमर सबके YouTube channel AM film production के सब्सक्राइब करू, लाइक करू और खूब वीडियो के शेयर करू, ताकि हर आदमी तक ई वीडियो पहुँचे और सब में ज्ञान वर्धक वीडियो सब देखे। फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा और चुनालाल कॉमेडी के अपने सब फॉलो करू। फेसबुक पर भी हर रोज नया नया वीडियो रिलीज होइए। फिर मिलब नया कहानी लऽ के एक साथ। जय मिथिला, जय मैथिली।